हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब। आइ हम बनायब मसुरी दालिके सब्जी। ओ दालि हम पहिले फूलै लए दऽ देने रहौं, फूलि गेलै। ओकरा हम लहसुन दऽ कऽ, दूटा तीनटा लहसुन दऽ कऽ पीस लेलहुँ। पिसलाके बाद ओहिमे आब हरैद दऽ देबै, नून दऽ देबै। हरैद नून दऽ देलियै। आब एकरा हम बढ़िआँसँ एहिमे मिला देबै। मिलेलाके बाद हम पहिले मसल्लो पीस लै छी। ओहिके लेल हम जीरा लेलहुँ, पिरका सरिसो लेलहुँ, लहसुन लेलहुँ, प्याज लेलहुँ, मरीच लेलहुँ। एम्हर एगो प्लेटमे धनी, हल्दी, मिरचाइ सब लेलहुँ, निकालि लेलहुँ। आब इएहमे सब जाहिमे ओ दालि पिसलियै, उएहमे मसल्लो पीस लै छियै। ई बुकनियो सब उएहमे धऽ देबै, किए मसल्ला कम छै। मसल्ला पिसलाके बाद इम्हर मिलाकऽ आब एकरा हम तरि लै छी। एहिमे बेसी तेल नहि लागै छै, कमे कमे तेल दऽ कऽ तरबै तऽ बहुत बढ़िआँसँ तरा जायत सब। एकरा अहाँ सब की कहै छियै, ई सब्जीके की नाम छै, सेहो जरूर बतायब। देखियौ, एकरा बढ़िआँ लाल कऽ कऽ हम तरबै, सबके फ्राइ कऽ कऽ निकालि लेबै। सब वीडियोके लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करब। तरकारीके वीडियो केहन लागल, ओहो जरूर बतायब। देखियौ, सब हम फ्राइ कऽ कऽ निकालि लेलहुँ। एहने लाल कऽ कऽ तरबै। आब हम फोरनमे हम कड़ाहीमे, उएह कड़ाहीमे तेल देलहुँ। तेल देलाके बाद आधा चम्मच जीरा देबै, ओ पीरा सरिसो देबै, एक दूटा ललका मिरचाइ देबै सुखलका। फोरन नीकसँ जरि गेल तऽ हमसभ मसल्ला जे पिसने छलहुँ से मसल्ला दऽ देलहुँ। आ मसल्लाके खूब नीक जकाँ भूजब। एहिमे एक दूटा टमाटर हैत तऽ सेहो दऽ सकै छी। हमरा पास नहि छलै आइ, तेँ नहि हम देलहुँ। कनि गरम मसल्ला सेहो दऽ देबै। मसल्लामे जे छै बेसी तेल नहि देलहुँ हँ, गालके कम तेल दऽ कऽ हम फ्राइ करै छी। कमे तेल दऽ कऽ हम ओ तरलहुँ, दालिओवला तरलहुँ। आ मसल्ला हमर नीक जकाँ भुजा गेल, हम रस दऽ देबै। आब ई रसमे जब तक उबाल नहि एतै तब तक एकरा हम खदकेबै। बढ़िआँसँ रस खदकि जेतै तखन जे हम फ्राइ कऽ कऽ राखने छी से एहिमे देबै। देखियौ, नीक जकाँ हमर रस खदकि गेल। आब हम जे सब तरने छलहुँ सब एहिमे दऽ देबै। एहिमे जतेक मछलीवला मसल्ला होइ छै, मछलीवला मसल्ला सब दऽ कऽ बनायब। आ नहि गो पिरका सरिसो नहि देबै तऽ जीरो मरीच गरमो मसल्लावला सेहो बनै छै। ओहिमे कनि बेसी प्याज सब दऽ कऽ बनेबै तऽ ओहो बहुत बढ़िआँ बनै छै। दू तरहके तरकारी बनै छै। सब हम रसमे दऽ देलहुँ। इएह देलाके बाद भी कनि उबाल एतै, कनि खदकतै, तखन जाकऽ। आब भऽ गेल, हम निकालि दै छी, बन्द कऽ दै छी।